मिथिलांचलक हृदय स्थल अछि पंचकोशी आ पंचकोशीक प्राण बसैत अछि सौराठ में। सौराठ सभा वैवाहिक सभा जे विवाह के संस्थागत केलक। सदियों से स्थल पर वैवाहिक संबंध के निर्धारण होइत आयल अछि। संबंधक साक्षी अछि गाछ। एखन तऽ सुनसान लगैत अछि, मुदा सभा प्रारंभ होइते जीवनक संचार भऽ जेतै एहिठाम। मैथिल संस्कृति में वंश वृद्धिक हेतु विवाहक अपरिहार्यता स्वीकारल गेल अछि। एहि विवाह के सुगम आ सहज रूपे संपन्न करबाक लेल सभा स्थल सब निर्धारण कयल गेल, जकर प्रतिनिधि स्थल अछि सौराठ। एखन तऽ जीवन विहीनताक आभास दैत अछि चबूतरा। बरक स्पर्श पबिते जीवनक संचार भऽ जेतै। सृष्टिक धुरी के आगा बढ़ेबाक अभियान में सौराठक नाम फेर अंकित होमय लगतैक। मुदा ताहि के लेल सभा तऽ आरंभ हुअ पड़लै। ई अंतिम रहैत छै। काल्हि से सभा शुरू हेतै। केओ प्रतीक्षा में हैत, ककरो में उत्सुकता छै, केओ सभा जयबाक तैयारी आरंभ कऽ देने अछि। भोर होइते सभक देह पर चिड़ै जकाँ पाँखि हुइ गेलैए। सब व्यस्त भऽ गेल अछि अपना अपना काजमे। किनको भानस बनेबाक चिंता हेतै, केओ कपड़ा धोअ में लागल छथि, केओ पूजा पाठ से सकाले निवृत्त भऽ जाय चाहै छथि। सब धड़फड़ायल छथि। स्त्रीगण सबके समय पर भानस भात कऽ लेबाक छनि आ पुरुषो सबके तैयार होबाक छनि। सभा शुरू होइते सबसँ केओ परेशान रहै छथि तऽ ओ छथि स्त्रीगण। सूर्यक प्रकाश धरती पर छिड़ियालो नहि रहै छै तखने से व्यस्त भऽ जाइ छै। ई व्यस्तता सभाक समयमे मात्र नहि रहै छै, बहुत पहिनेसँ शुरू भऽ जाइत छै। एखन तऽ सहज भेलैए, मुदा मशीनक युगसँ जखन दूर छल मिथिला तऽ इएह पारम्परिक प्रविधिसँ सब किछु करऽ पड़ैत छलै। ने होटल ने लॉज, तखन दूर दूर से सभा आबऽ वाला सब स्थानीय व्यक्तिक अतिथिक रूप में रहैत छलाह। एकटा दरबज्जा पर सयो पाहुन रहैत छलखिन। भोर जे चुल्हि फुकाइत छलै से अधरतिये में मिझाइत छलै। अरे वाह, ई महाशय तऽ दाढ़ी बना रहल छथि। किछु गोटे बना लेलनि, किछु गोटे पार अयबाक प्रतीक्षा में छथि। एम्हर भोजन भात में लागि गेला। आ हिनकर श्रृंगार पटार देखियौन, आखिर ओतेक आदमीक बीच में जा रहल छथि, कने सेज धज के जाय पड़लै ने। आब लोक सौराठ सभा दिस जाय लागल अछि। पहिल दिन छै आइ, उद्घाटनक दिन। मंत्री, नेता, सरकारी पदाधिकारी, प्रभावशाली व्यक्ति लोकनि, समाजसेवी सबके सब आयल छथि। प्रसिद्ध कलाकार सभक आगमन उद्घाटन सत्र के और आकर्षक बना देलकै। सौराठ सभाक भविष्य पर चिंता व्यक्त कयल गेल। सभाक व्यवस्थापन पर चिंता व्यक्त कयल गेल। सौराठ सभाक संपत्ति सदुपयोग दुरुपयोगक बात उठल। सौराठ ट्रस्ट संचालन प्रक्रिया पर प्रश्न चिन्ह ठाढ़ कयल गेल। आरोप प्रत्यारोपक संगे किछु आश्वासनक बात उठल, मुदा सबसँ गंभीर रूप से सौराठ सभा प्रति लोकक उदासीनताक बात उठाओल गेल छल। दूसरा, यहाँ जो महादेव हैं वो भी बहुत पुराने हैं, उनको भी प्रणाम और मैथिली भाषा को भी प्रणाम। आ एहि संगे समाप्त भऽ गेल उद्घाटन। सूर्यास्त सेहो भऽ गेल छलै। सभा छोड़ि जाय लगलाह। सब केओ अपना अपना घर दिस। निर्धारित तिथि अनुसार सभा लागि रहल अछि, मुदा सभा एखनो सुन्न अछि। आइ तेसर दिन बरक स्पर्श पयबाक लेल व्याकुल अछि स्थल। स्त्रांगन सब कतेक श्रम कऽ कऽ पाहुन लोकनिक स्वागत के तैयारी केलनि। लोक सब भरल दरवाजा एखनो खाली अछि। पाहुन नहि अयलनि, निराश तऽ हेबे करती। देखियौ तऽ पोखरिक माछ, बारीक जमीरी नेबो, टाट परक तिलकोर, मालदह आम, कियो खेनहार नहि। आब तऽ गामे गाम बाजारो भऽ गेलैए। घटल बढ़ल तऽ बाजार छै के, सब वस्तु घरेमे। कतबो अतिथि आउ, पंचकोशीक लोक स्वागतक हेतु तैयार छथि, मुदा लोक आबैके लेल तैयार नहि छथि। सभाक आइ चारिम दिन अछि। बर तऽ नहिए छल, कोनो कन्यागत बरक बाट जोहैत नहि भेटला। हमरा लोकनि निराश भऽ गेलहुँ। लाखों आदमी आबऽ वाला ई स्थल, हजारों विवाह संपन्न होबय वाला ई स्थल मात्र लोकक संस्मरण में रहि गेलैए। उद्देश्य पूरा नहि होयबाक निराशा से घेरायल जा रहल छलहुँ कि सौराठ सभा में बर, एहि बेरक पहिल बर, देखियौ ने केहन सुंदर सुजोग छै। कन्यागत सेहो एहिठाम छथि। परिचय लेल गेलनि। उमेर कने बेसी बुझाइ छनि। दोसर विवाह करय अयला अछि। पहिल पत्नी स्वर्गीय भऽ गेलखिन। स्वर्गीय पत्नीसँ संतान नहि छनि। व्याकरणाचार्य छथि। ब्राह्मणक चरणके पूजा नहि हुए, अर्चना नहि हुए, ब्राह्मणके प्रति श्रद्धा व्यक्त नहि हुए, भोजन नहि हुए। श्मशान तुल्यानि गृहाणि तानि। ओहि घरके, ओहि गाँवके श्मशानके तुल्य बुझक चाही। मुदा विवाह तखने स्थिर हेतै जखन वर के सब चीज में परख लेलाक बाद कन्यागत के मोन मानतनि। धन, संपत्ति, विद्या, कुल, शील सब जांचक विषय छै। एहि में कनियो त्रुटि नहि होबाक चाही। ओना आम मैथिल विवाह के ईश्वर द्वारा निर्धारित मानै छथि। ब्रह्मा जी जोड़ी तऽ जनमिते ही तय कऽ देलखिन, आओर तऽ ईश्वरक इच्छा अनुसार तकरे सम्पादन करै अछि। एहन धारणा रहितो विवाह करऽ काल मैथिल लोकनि बासन जकाँ ठोकि बजा कऽ करै छथि। दुनू पक्ष वर आ कन्याक कुल, शील, शिक्षा, धन, सामाजिक प्रतिष्ठा सम्पूर्ण पक्ष पर सचेत भऽ कऽ विचार करै छथि। ई मिल गेलाक बाद एकेटा अवरोध रहै छै, ओ छै दहेज। दहेज मैथिल संस्कार में छै कहाँदन। राम सीताक वैवाहिक प्रकरण से लऽ कऽ एखन हुआ वाला विवाह में दहेजक विशिष्ट स्थान रहलैए। मैथिल ललना द्वारा विवाहक अवसर पर गाओल जाइत गीत में दहेजक दर्द मिझरायल रहै छै। योग्य कन्या के योग्य वर नहि भेटैत छै दहेजक कारण से। समय पर विवाह नहि भऽ पबै छै दहेजक कारण से। पारिवारिक हिंसा, मानसिक शारीरिक यातनाक कारण बनै छै दहेज। मुदा दहेजक उपचार नहि छै, औषधि पता नहि लगलैए, तैं दहेजक संक्रमणसँ एखन नहि बाँचि सकैए मैथिल समुदाय। बात जखन कीन बेच के होय तऽ मोल मलय तऽ होइते छै। लेनहार बेसी लेबऽ चाहै छै, देनहार कम देबऽ चाहै छै, तखन गिट्ठर पड़ि जाइ छै। मुदा चिंताक बात नहि, कने मनेक लेल काज नहि बिगड़तै, किया तऽ सभामे घटकराज लोकनिके उपस्थिति भऽ गेल छनि। ई सब गिट्ठर खोलऽमे माहिर होइ छथि, विवाह पटेबा कलामे सेहो माहिर होइ छथि। हाँ, विवाह करऽ लेल। की के शिक्षा हम अपनो हाई फाई नहीं छी, लड़कियों हाई फाई नहीं ठीक बात चाही। छै। लड़की के शिक्षा दीक्षा पर सेहो ध्यान देबै कि शिक्षा दीक्षा तऽ आइ काल्हि मैट्रिक से कम के रहै छै। नहि नहि आब लड़की के बारे में हिनकर उद्देश्य जे छनि जे मैट्रिक पास अवश्य चाही, आर घरेलू लड़की चाही जे गाम घरक काज ठीक से करे, महादेव बनाबथि, ठास सराइ करो जानथि, आर सचार लगाबथि, साउस पुतोह के संबंध नीक रहे, साउस के ससुरखा करथि, ननैद भाउज लड़थि नहि, अखन जे छै चलल ताहिमे नहि रहथि, से चाही हिनका। आउ जे कन्यागत होय एहि क्राइटेरिया में आबे ओ लड़की दियौ नी, कन्यागत तैयार छै, कन्यागतो वएह छै, बर तैयार छै, कन्यागतो आबत लऽ जाउ। ओना हिनक विवाह घरसँ सेहो भऽ सकै छनि, मतलब पॉसिबल छै, पर हमर उद्देश्य ई अछि कि हमर मिथिलाके ई सभा गाछी जे अछि से बहुत हमर पूर्वजसँ आबि रहल छै एहिठामसँ विवाह करैत एलाह हँ। एहिठुनसँ करैत एलाह हँ, ताहि हेतु हमर ई इच्छा छल जे हिनको विवाह हम हिनकर विवाह एहि एहिठामसँ जगहसँ तय कराबी। करी। से तऽ अपनेके ई महानता अछि जे कि एहिठामके मने स्थलके जागृत करबाके विचार अहाँके मनमे आयल, तऽ एहिके लेल तऽ बहुत धन्यवादके पात्र छी। तऽ केना की करऽके विचार अछि, मने केना आदर्श करबै? करेबनि, किछु गनबै कि किछु गनेबै से बजबै ने। एहि विषयमे जे छै युग तऽ बड़ अकाल जा रहल छै। देखियौ, युग तऽ अकाल जा रहल छै, ई बात अहाँ लेकिन तऽ आदमी सही अकाल कहलियै। कहाँ एक मिनट। लड़का नहि बजै छै यौ, किछु बजियौ। दुनूके लऽ कऽ हम चलऽ चाहै छी जे मिथिलाके रिवाज सेहो कायम रहै, जे सभागाछीके जे एखनुक अपन शेयर मार्केटक बिचौलिया जकाँ धरोहर हिनकर गरिमा भूमिका खर्चा होइ अपना छनि तरफसँ नहि वा करऽ दू चाही। पक्षके मिलबऽ वाला मध्यस्थकर्ता कहि सकैत छियै। हुनके हम पंजीकार जकाँ ज्ञान रखै छथि, वाकपटु होइ छथि, तर्क शक्ति आ अपन बात मना लेबाक क्षमताक कारणे सदियोसँ घटकराज लोकनि सौराठ सभाक अनिवार्य अंग बनल छथि। हिनका लोकनिक बिना तऽ सभा उद्देश्यहीन बनि जायत। तैयो एहि परोपकारी लोकनिके भेटैत की छै? नीक निकुत भोजन आ एक आध खंड धोती, बस। वर आ कन्यागत के संख्या सभा में बढ़ि गेलासँ सभक सक्रियता बढ़लैए। हिनका किछु गोटे घेर लेलकै। गंभीर बातचीत भऽ रहल बुझाइए। संभवतः कोनो विवाह के स्थिर करबाक काज भऽ रहल छै। ताबत हमहूँ लोकनि सभा में घूम फिर करी। यह अछि सौराठ सभा स्थल। कहियो 300-400 मीटर दूरी तय करबाक लेल घंटो लागि जाइत छलै। एखन टायर गाड़ी घुमैत अछि सभामे, बच्चा साइकिल गुड़कबैत अछि। लगातार आकर्षण विहीन होइतहुँ सभा अपन निर्धारित तिथि अनुसार लागि रहल अछि। तिथि आ विवाहक लगन अनुसार 7, 8 आ 10 दिन धरि सभा चलैत रहल। सौराठ सभा विश्वक एकमात्र एक जातीय सुगम वैवाहिक निर्णय सभा मानल जाइए। एक जाति से अर्थ भेल मैथिल ब्राह्मण। सुगम सहजता से विवाहक निर्णय दिस संकेत दैत अछि। होइतो छलै, बर संगे 4-5 गोटे गेल, विवाह भऽ गेल। पड़ोसियो विवाह के बादे बुझै छलै जे फल्ला घर में विवाह भेलै। ने लेन देन ने लम्फ लम्फा, तऽ सुगम शब्दक प्रयोग कयल गेल हेतै। केओ विवाहक लेल तैयार छथि, केओ जलपान कऽ कऽ दूरक यात्रा तय करता तकर संकेत दऽ रहल छथि आ केओ प्रतीक्षा में छथि। ई सब साइकिले से विवाहक बाराती करता। यह सब छै सभाक अनिवार्य कार्य। ओना एहि सभाक आरंभ 1820 ईस्वी मानल जाइ छै। एहि सभा में भारत आ नेपालक मैथिल मात्र नहि, अप्रवासी मैथिल लोकनि सेहो वैवाहिक संबंध हेतु अबैत छलाह। सौराठ से पहिने सभा समौल गाम में लगैत छल। समौलक सभा स्थल यह अछि। ओहि समयक प्रभावशाली व्यक्ति धारे झा समौल से सभा सौराठ लौलनि। ओ पहिने समौल निवासी रहथि। केओ कहै छै हुनकर वंश वृद्धि नहि भेलनि, केओ कहै छै परिवार रोग व्याधि से ग्रस्त हुअ लगलनि, तैं ओ अपने गाम छोड़लाह, सौराठ अयलाह आ संगहि नेने अयलाह सभा सेहो। मिथिलाक महाराजक सहयोग से सौराठ सभा उत्कर्ष के प्राप्त करैत रहल आ समौल के बिसरि गेल मिथिलाक लोक। ई सौराठ गाम में अवस्थित सोमनाथ मंदिर गुजरातक सौराष्ट्रक सोमनाथ महादेव आ सौराठक सोमनाथक बीच संबंध होयबाक बात कहै छथि विद्वान लोकनि। धारेजाक सेहो डीह एहि मंदिर के निकट में छलनि से ग्रामीण लोकनि के कहब छनि। सभा कि सोमनाथ मंदिर सौराठक प्रसिद्धिक जे कारण बनल होइक, सौराठ तकर बाद शासक वर्गक नजर में अपन महत्व बढ़ा लेने छल। सभा में माधवेश्वर महादेवक स्थापना, ई शिलालेख बहुत रास बात फरिछबैत अछि। स्नान करबाक हेतु पोखरि में घाटक निर्माण, धर्मशाला आ सभा लगेबाक लेल जमीन सब राज दरभंगे द्वारा व्यवस्था कयल गेल छल। सभा के सफाई, शुद्ध पीबा जोग पानि, चिकित्सा सेवा रहिका सर्कल में रहनिहार अंग्रेज अफसर अपन प्रत्यक्ष रेख देख में करबैत छलाह। भारतक स्वतंत्रताक बाद ई संपूर्ण उत्तरदायित्व भारत सरकार आ बिहार प्रांतक सरकार निर्वहन कऽ रहल छल। मुदा विगत 25 वर्ष एहन किछु नहि अछि। रुग्ण भेल जा रहल अछि दिनानुदिन, तैयो सभा लागि रहल अछि। एकमात्र सभा एहि सभा के मानक लेल तैयार नहि छथि विद्वान सब। हुनका लोकनिक कहब छनि जे पहिने मिथिला में बहुत ठाम सभा लगैत छल। परतापुर, भखराइन, सझुआर, सुखसैना आ बनगाम महिषी में तऽ सभा लगबाक प्रमाण एखनो धरि सुरक्षित अछि। कहल जाय जे शास्त्रार्थ सभा छल। शिक्षा केंद्र मिथिला में विभिन्न गुरुकुलक छात्र सब सभा स्थल पर आबि शास्त्रार्थ करैत छलाह। सफल आ सुयोग्य छात्र के विवाहक लेल चयन हुअ लगलै आ रसे रसे विद्वानक सभा वैवाहिक सभा में परिणत हुअ लगल। सभाक आरंभक कारण संबंध में सेहो अनेको तर्क वितर्क देल जाइ छै। भूगर्भविद के मतानुसार मिथिलाक भूनिर्माण बहुत बाद में भेल अछि। हल्लुक माटि अछि जे बरखा आ बाढ़िसँ खंड खंड टूटि जाइत अछि। उत्तर में अवस्थित हिमश्रृंखला पानिक स्रोत अछि। उत्तर से दक्षिण दिशा में नदीक बहाव छै। पानिक स्रोत से 12 महीना नदी सब गतिमान रहैत अछि। बाढ़ि आ भूक्षय से ताल, चभच्चा आ बड़का बड़का जल जमाव क्षेत्र सब बनि गेल अछि। ताहि कारणे सड़क आ पुलक विकास से पूर्व मिथिलांचल एक क्षेत्र दोसर क्षेत्र से विच्छेद भऽ जाइत छल। विवाह जोग वर कनिया खोजब कठिन भऽ जाइत छलै। योग्य प्रतिभा आ विद्वान सेहो अपना क्षेत्र में सिमटि कऽ रहि जाइत छलाह। एहि कारणसँ मिथिलांचल में ठाम ठाम सभा स्थलक निर्धारण कयल गेलै आ सभा लागब आरंभ भेलै। घटकराज बुझाइए बात तय करबा में सफल भऽ गेलाह। किनका भाग्यक फैसला केलाह जानि ने। हिनकर तऽ नहि भेलनि हेँ, एखनो कन्यागतक प्रतीक्षा में छथि। ई युवा अपन पिता आ पितामह के संगे बैसल कल्पनाक संसार में डुबकी मारि रहल छथि। परंपरा के आगू बढ़ाबऽ वाला पीढ़ीक प्रतिनिधित्व कऽ रहल छथि। मुदा हिनकर लगन जागि गेलनि। विवाह करबा लए विदा भऽ रहल छथि। कोनो अवरोध नहि छनि हिनक वैवाहिक मार्ग में। कन्याक अभिभावक तैयार, वरक अभिभावक तैयार, बीचक बातक निपटारा भऽ जाइ छै, तैयो अवरोध। से एहन ओहन अवरोध नहि, एकर समाधान तऽ घटकराजो नहि कऽ सकैए। समाधानक पिटारा तऽ पंजीकारे लग छनि। पंजीकार जँ सिद्धान्ततः विवाहक सहमति नहि दिए तऽ विवाह नहि भऽ सकैए। एते गोटेक श्रम, बुद्धि आ समय खर्च भऽ कऽ तय भेल विवाहक डोरीके पंजीकार महोदय काटि देलखिन। तखन बुझाइ छै जे मैथिल ब्राह्मणक विवाह विवाह नहि, झंझटक पोटरी अछि। एहिमे पंजीकार करथिन की? परंपरागत नियमानुसार अपन उत्तरदायित्वक निर्वाह करै छथि। 700 वर्षसँ मिथिलामे ई पंजी परंपरासँ विवाह नियंत्रित आ निर्देशित अछि। ओ तऽ तकरे पालन करौनिहार छथि। मिथिलाक राजा कर्णाट वंशीय हरिसिंह देव पंजी व्यवस्थाक आरंभ करबौलनि। 1310 ईस्वीसँ एकर शुरुआत मानल गेलैए। पंजी व्यवस्था अनुसार कन्या पक्षक 5 पीढ़ी आ वर पक्षक 7 पीढ़ी में संबंध नहि ठहरलाक बाद पंजीकार सिद्धांतक रूप में सहमति देलाक उपरांते विवाह भऽ सकैत छै। हरिसिंह देवक शासनकाल में एकटा पैघ समस्या उपस्थित भेलै। पंडित हरिनाथ उपाध्याय के विवाह चारिम पीढ़ी में बहिन पाड़ैवाली से भऽ गेलै। कोनो खास घटना कारण से हुनका सतीत्व पर प्रश्न उठाओल गेलै। सतीत्व प्रमाणित करबाक जांच प्रक्रिया में ओ असफल भऽ गेली। ओ अपना पतिक अतिरिक्त पर पुरुषसँ गमन नहि केने छलीह। एहि विश्वास संग पुनः ओ तात्कालीन व्यवस्था के चुनौती देलनि। दरबार में न्यायिक आ विद्वान लोकनि बजाओल गेला। जांच से प्रश्न भेलै पति पत्नीक बीच में बहिनक संबंध छनि। मनु स्मृति आ याज्ञवल्क्य स्मृति में एहन पुरुष आ स्त्री से जन्मल संतान के चंडाल कहल गेल छै। तैं विद्वान लोकनि पूर्व के गोत्र व्यवस्था पर चिंता व्यक्त कयलनि आ नया से गोत्र व्यवस्था के व्यवस्थित करबा पर जोर देलनि। महाराज हरिसिंह देव पंडित गुणाकर झा के पंजीयन करबाक जिम्मेवारी देलखिन। ब्राह्मण, कर्ण कायस्थ आ राजपूत के पंजीयन कयल गेलै। ब्राह्मण आ कायस्थक पंजीयन अक्षुण्ण अछि आ विवाह सेहो एही व्यवस्था अनुसार होइत अछि। राजपूत के नष्ट प्राय भऽ गेलै। पंजी प्रबंधक मादे सौराठ स्थित संग्रहालयक पदाधिकारी की कहै छथि? कर्नाट वंश के समय तो शायद पंजी सिस्टम चालू हाँ, पंजी सिस्टम चालू भेलै तऽ पंजी के जे शुरुआत करऽ वाला हाँ, रहै तऽ तखने सब सब सभो लगनाइ शुरू भेल, मने सभो लगनाइ शुरू ई भेल। लगभग 1320 ईस्वी के आसपास के बात छै। 1320 मने सौराठ सभा। नहि, सौराठ सभा तऽ ओहिके बाद में भेलै। 1320 के पंजी लिखल, माने कर्नाट वंश के हरि सिंह देव जी रहथिन, हरि सिंह देव जी रहथिन महाराजा से लागू केलखिन, सएह ने? ओहि टाइम के छै ई पंजी प्रबंध के ई व्याकरण छै, ई पढ़ि कऽ केओ पंजियार बनि सकैया। ओ ई माने पंजीकार बनऽ के ई पोथी छै। हाँ, ई प्रोसेस ऑफ स्टडी या सिलेबस के सिलेबस छै, माने पंजीकार बनऽ के। ई पढ़ै छलैया तऽ धौत परीक्षण नाम के एकटा परीक्षा होइ छलैया, जे पास करै छलाह हुनका कहल जाइ छलनि हेँ धौत परीक्षित। पंजीकार बनब सहज नहि छै। पंजीक तऽ सम्पूर्ण व्याकरण निर्माण भेलै। एहि के आधार पर पंजी के प्रबंधन कयल जा सकैए। द्योत परीक्षा उत्तीर्ण भेलाक बाद पंजीकार मानल जाइत छलाह। कामेश्वर सिंह संस्कृत विश्वविद्यालय में सेहो पंजीक पढ़ाई प्रारंभ भेलै, मुदा किछुए दिन में बंदो भऽ गेलै। पंजीकार बनबाक ई सम्पूर्ण प्रक्रिया रहितो मूलतः पंजी वंश परंपरा पर टिकल अछि। पेशेवर रूप से जे पंजीकार छथि ओ पीढ़ी दर पीढ़ी अपना संतान के ई गुण हस्तानांतरण करैत अयला अछि। मुदा ई लोकनि ने सरकारक सुविधा ने संरक्षण साधन विहीन अवस्था में पंजी के संरक्षित रखने छथि। पहिने तऽ बजरबट्टू नामक वनस्पतिक पात पर पंजीयन करैत छलाह, फेर बसहा कागज पर करऽ लगलाह आ एखन सादा कागज पर कऽ रहल छथि। अपर्याप्त आ अनिश्चित आमदनी अहिना आर्थिक रूपे असुरक्षित कऽ देने छनि। ताहि पर से 700 बरखक दस्तावेज के सुरक्षा ई आओर चिंतित बना देने छनि। अपना पूर्वजक कयल कार्य पर गर्व छनि। अपन लिपि तिरहुता लिपि के एकमात्र व्यवहार में लाबि रहल छथि पंजीकार लोकनि। मुदा कहिया धरि एहि भारी के अपना माथ पर उठौने रहता कहब कठिन छै। ई वृद्ध पंजीकार वर आ कनियाक परिचय लऽ रहल छथि, अपना पंजीयन से मिला रहल छथि। कोनो आपत्ति नहि निकलतै तऽ तालपत्र पर सिद्धांत लिख कऽ दऽ देथिन। किछु दक्षिणा भेटतनि। सरकारी क्षेत्र जकाँ कोनो निर्धारित शुल्क तऽ छै नहि, स्वेच्छासँ जे भेटतनि सएह राखि लेता। माने पंजीकार आ पंजी दुनूक भविष्य जनाश्रय पर टिकल छनि। हिनकर विवाह तय भऽ गेलनि। पंजीकार सिद्धांत कऽ देलखिन। आइ विवाहक अंतिम शुभ दिन छै। साँझ सेहो पड़ि गेलै। सभेसँ हिनक विवाहक सुरसार छै। वर के हथधरी एहिठामसँ भऽ कऽ लगेके गाममे विवाह हेतनि। कतेक दिनसँ सभा आबि रहल छलाह। गर्मीक समय, प्रचंड रौद, घाम पसेनासँ शरीर कोना ने कोना आ जयबाक छनि विवाह करऽ, तैँ स्नान कऽ लेता, मोन हल्लुक रहतनि, नव वस्त्र पहिरता जे सभक नजरि ठहरतै। आखिर विवाह करऽ जा रहल छथि। पंडित जी के मंत्रोच्चार संगे आ कन्याक पिता द्वारा वर के हाथ में किछु टका दऽ कऽ हथधरी भऽ गेलै। ई विध होइते वर हुनकर भऽ गेलै। स्वस्तिनस्तार्क्ष्यो अरिष्टनेमिः स्वस्ति नो बृहस्पतिर्जना अदितिः जात अदितिर्जनित्वम् ॐ द्योः शान्ति अंतरिक्ष। बाराती सब आब कन्यागत ओहिठाम जा रहल छथि। यात्राक हेतु कोनो अन्य साधन नहि छनि। ई लोकनि पैदल यात्रा कऽ कऽ दरवज्जा धरि पहुँच गेलाह। पहुँचते पैर धुआ देलखिन कन्याक भाय। बाराती लोकनि के दलान में बैसा देल गेलनि। लालटेन आ पेट्रोमैक्सक प्रकाश में जाजिम सतरंजी ओछायल दलान में हिनका लोकनि के ई राति बितेबाक छनि। बर के देखा लेल गामक वृद्ध आ बुजुर्ग महिला सब एलखिन हैं। विधिवत विवाह एखनो आरंभ नहीं भेलैए। एहन में एहि महिला लोकनिक प्रतिक्रिया महत्व रखै छै। कोनो बात नहीं, हिनका लोकनिक सकारात्मक रहलै। श्री मुन्नी मुन्नी हां रीमा रीमा कुमारी कुमारी काया काया कारितव्य कारितव्य विवाह विवाह कर्मणि। तखन आजुक कन्या रीमा कुमारीक नाम से संकल्प लेल गेलै। कन्यादान केनिहार जे कन्या के निकट संबंधी छथिन वएह संकल्प लेलनि। हिनकर चानन काजर भऽ रहल छनि। ई बर आब तैयार कराओल जा रहल छथि परीक्षण के लेल। जते सभा में ई परीक्षा से गुजरला ताहू से कठिन परीक्षा हिनकर हुआ वाला छनि। शारीरिक मानसिक रूपे बर के क्षमताक जांच तऽ हेबे करतनि, घर गृहस्थी में कतेक कुशल छथि तकरो जांच हेतनि। मुदा ई विध आरंभ हुआ से पहिने आज्ञा पायब आवश्यक छै। आज्ञा भेट गेलनि जे शुरू होई विवाहक प्रक्रिया। सबसे पहिने परीक्षण। बर के आंगन में ल जाय से पूर्व विभिन्न उमेरक महिला सब परीक्षण करथिन। एहिमे उत्तीर्ण हेता तखने आंगन में जेता। ये गंजी छै ने डोपटा छै। मगर आब की हेतै, गंजियो तक नहीं छनि, अहाँके माय खिचवा कऽ रखने रहनि, हमरे बेटा भरोसा। लगै छै एकदम। की करियै, चौटिया के पिटी कऽ देलकनि। हँ, घर कतऽ छनि? नाम की छनि? बापाक नाम की छनि? चोर। आ मायके नाम की छनि? मायके नाम कहथुन ने जे जखनो जटा बियाह करब। शुद्ध शुद्ध बचै हथिन, बियाह छियनि, नहि तऽ एखनो गेट आउट से जानि राखब। ई की छियनि? हे, ई बुढ़िया कहाँ एलै हो बाबू? आ ई की छियै? की छियै ई? चंदला जब जीते नहि जाइ छनि तऽ देखै छथिन हमरो लग केहन गार्जियन छै आ हिनकर गार्जियन केहन बधू छै। बौआ यौ, यौ, ई अपन कपड़ा लिअ। अहीं राखू गे। ले लियन। सिरहर देलखिन? देथुन ने सिरहर। नाम पुछलियनि? कए गोटासँ अहाँ मंत्री रखने छी यौ? काकी, नाम पुछलियनि पहिने? नाम एगो छनि अजीत कुमार झा, घर छनि। बहुत पैसा निकलि गेल। कतऽ छनि घर? कहऽ तऽ बिसरि गेलियै। ए आब चलो तऽ जल्दी अबेर होइ छै। शेखपुरा जिला, कसेरा गाँव। नाक दाबऽ दत, ओना नहि भागत। एना कऽ दाबियौ ने। एना कऽ ऊपर ऊपर। चलो। अपमान पाप गरीबे माए की करती, बाप गरीबे माए की करती, बेटी के उमर के झपटी, बापक आँखि की लाड़ देखी मैया जगला। कहुना उतेरण केला। आब तेहन बाधा नहि रहि गेलनि विवाह में। फाक सुपारी भोजी 2 4 5 टा। यथा विहितम कर्म कुरु, यथा विहिते कर्म कुरु, कर्म कुरु। अपने कहल जा ओम करवानी, ओम करवानी। हाँ, वस्त्र बदलल जा, जनउ पहिरल जा। एखन अठुंगर कुटाइत अछि आ एहन कतेको विध होइत रहतै, मुदा सबके एकटा अर्थ छै, जीवनसँ, पारिवारिक जीवनसँ। तात्कालीन समाज के प्रतिनिधित्व कऽ रहल ई विध सब पारिवारिक उत्तरदायित्व निर्वाहक क्षमता के परख मात्र नहि करै छलै, अपरिपक्व विवाहिता के किछु गुण दै छलै, सीख दै छलै। बहिन के नाम सब की है? मोन अस्ताइ छै, मोन पछताइ छै। लगा ले। कनियाक भाय घोघ उघाड़ै छथिन आ पति झँपै छथिन। एकटा लड़की अपना माय बापक घर में कतेक स्वतंत्र रहैत अछि, आ पतिक संग होइते एकटा अनमोल वस्तु जकाँ झाँपि देल जाइत छनि। इज्जत आ प्रतिष्ठाक नाम पर घोघमे घुरियायल रहि जाइत छथि जीवन भरि। पुरुष प्रधान समाज प्रति नारी लोकनि के संकेतात्मक विद्रोह के रूप छी। हाँ कोनो बात नहीं। हाँ, आवा शुभंकर, आवा आवा। हाँ, अर्घी सहित, अर्घी सहित पढ़ल जा अपने। ओम पाद्या प्रति गृह्णामि। पढ़ल जा। प्रजापतिर पूर्व मन्य मपर मन्य मुहौ पदावा असर्ध्या अभय स्वाव प्रध्यये। पूरा पूरा चल दोनों हाथ। हाँ, फंसा ले बाबू। ओम मई धे कने नीचा में खसा दिया, कने ठोर में लगा लिया, आ ठोर में लगा ले जा, हटा ला, कने जल धो दोन, हाथ धो ला दोन। हाँ हाँ एक आरो। हाँ, और आसन पर अथी राखल जा। हाँ, एमे तीन अनाज का एहि आंगुर दुनू आंगुर से धर कले कने ओइसे नहीं त घी जाबे नहीं धर ताबे दे। हाँ हाँ, कने आरो दियो ने, गरम हेतै अपन। हाँ चलू घर। कृष्ण पक्षे पंचम्याम पंचम्याम तिथौ तिथौ हाँ सांडिल गोत्रस्य सांडिल गोत्रस्य त्रिप्रवरस्य छोड़ छोड़। ओम ओम प्रतिपाद्यते, ओम प्रतिपाद्यते। अपने कहल जा, दोनों हाथे ले जाओ। अपने कहो ओम स्वास्थ्य, ओम स्वास्थ्य। छोड़ो। हाँ, राष्ट्र यस्ते भूयसाम तुम कह। ओम ओम आचमनियम आचमनियम प्रति प्रति ढोला फूल ने से नहि बढ़िआँ जगह ठाढ़ रहू नहि यौ, सीना तानि कऽ ई तऽ लगै छै कनिया इएह बनि गेलै। दाम नागा नागा मदितिंग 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 मधिष्ठ मधिष्ठ। देथिन तऽ कने देबै अपना प्रजापतिर। हिनका सीथ में सिन्नूर पड़ि गेलनि। एहि जन्म में आब एहि कनिया के जीवन मृत्यु एहि पुरुष में छै। मुदा देखियौ जे ओतेक गहींर आ गंभीर संबंध रहितो पत्नी बनि चुकल ई कनिया अपना बर के कंडेरियो आँखि नहि देख पौलखिन। सखी बहिनपा दलान पर देख कऽ जे कहलकनि ताहिसँ मोन बुझौने हेती। एकटा आशंका, एकटा संशय, एकटा उत्सुकता जे जकरा संग जीवन निर्वाह करबाक अछि ओ केहन हेता, रूप गुण बाजब भूकब आहार व्यवहार केहन हेतनि। विवाहक निर्णय प्रक्रिया से दूर महिला अपना भविष्यक निर्णय के जनतब तक नहीं पबैया। यह छै मैथिलक विवाह। विधा व्यवहार शास्त्रों से महत्वपूर्ण छै। एहिठाम विधा व्यवहार के कने कात कऽ दी तऽ कतेक सहज छलै सौराठ से विवाह। बर के उठा कऽ दरवाजा पर लऽ आउ, 5-7 जे बाराती रहथिन तिनका कोनो दलान में राखि दियौन, घटैया तऽ पड़ोसी से ओछाइन बिछाइन मांगि लिअ, जे उपलब्ध भेल तकरा नीक जकाँ आग्रह कऽ कऽ खुआ दियौन, बर रहि जेता, बाराती चलि जेता। सौराठ से विवाहक यह सुंदरता छै। ने गाड़ी ने घोड़ा ने टेंट ने कोनो देखावटी, कोनो तामझाम नहि। थोड़बे खर्च में विवाह संपन्न भऽ जाइत छलै आ से हिनका दुनू गोटे के विवाह तहिना संपन्न भऽ गेलनि। मुदा हिनकर विवाह एहिबेर नहि भऽ सकलनि, हिनको नहि। एकटा के कने उमेर बेसी छनि, एकटा बाजि नहि सकै छथि। मुदा सौराठ एकटा कलंकसँ मुक्त नहि भऽ सकल। सौराठ में विकसित परंपरा कारण अनमेल विवाह, बहुविवाह, बाल विवाह सन त्रासदी के मल जल भेटैत रहलै। ठकेबाक संभावना आ दुल्हाक अपहरण सन आरोप के ढोइत रहल सौराठ सभा। एहि कारण सबसँ सभा अयबासँ लोक बिदकि गेला। घर घर में दहेज से बिक्री हुआ वाला बरक दुकान खुजि गेल। यदि अनमेल विवाह होइ छै तखन सौराठसँ भेल विवाहमे डाइवोर्स किया नहि एखन तक एलै? ओ एकटा तऽ ऊपर से खाली देखे से लगत कि हाँ कितने कितने बढ़िआँ छै, कहीं हम सबके बियाह नहि टूटल है, सब कोइ अपन अपन बियाह बढ़िआँ से चला रहल छथिन। कियाकि हम सबके समाजमे डिवोर्स करनाइ, अलग रहनाइ मानल नहि जाइ छै, समाज ओकरामे ओकर सोशल परमिशन नहि छै। लेकिन भीतर भीतर अगर ओ बियाहके ओ घरके हमसब खोलिके ठीक से जाके देखिए तऽ भीतरमे बहुत टेंशन भी भऽ सकैए। मिथिला तो सीताजी के जन्मभूमि भेलाके वजहसँ हुनकर विवाह तऽ स्वयंवर प्रथासँ भेल छलै, लेकिन अपना सब ओहिठाम अखनो ई मान्यता छै जे मैथिल कुमारी कन्या जे होइ छै से सतम्बरा होइ छै। ओकरा कमसँ कम 100 लड़कामे से एकटाके अहाँके चूज करऽके अछि, पसन्द करऽके अछि, होइ छै वएह। तऽ ओहिके लेल ओहि ढङ्गके लेल तऽ सभे चाही। कियाकि ओ लड़का ओ परिवार, अब सौराठमे तऽ आरो परिवारके भी एक दूसरासँ जान पहचान नहि रहै छै, घूमते फिरते लोग जाइ लऽ के आबि जाइ छै लड़काके। सले उतने जे खानदानसँ पहलेसँ जान पहचान छै या किछु ओहन छै सेहो नहि रहै। साले लड़कीके परिणामके असरमे नकारात्मक असर बहुत भऽ सकै जे लोकके पता नहि चलै छै। जाहिठाम जे परिवारके एक दोसरसँ सामंजस्य रहि सकै छै ताहि पर देखल जाइ छलै। अहाँके पंचकारके विषयमे कहलहुँ, ओ फर्स्ट हैंड इन्फॉर्मेशन तऽ वएह दै छलखिन हेँ जे कोन परिवारके कर केहन छथिन से। ओहिठाम सभक उतेर छै, ताहि दुआरे से एकटा देखल जाइ छलैए जे हुनकर सामाजिक, सांस्कृतिक, आर्थिको स्थिति केहन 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 छनि। सौराठके जे बियाहके मॉडल छै ओकरामे तऽ कहीं कहीं हमरा लगैए कि कोइ कोइ बात बहुत नीक छलै, कियाकि लड़कीके परिवारके हाथ ऊपर छलै। एटलीस्ट लड़कीके बाप माँ तऽ नहिए छलखिन, लेकिन बाप आओर आरो घरके नमहर लोक सब जाके लड़का खोजिके आनै छलखिन। आ पूरा लड़का सबमे जे सबसँ बढ़िआँ लड़कीके लेल छै हुनकरा खोजिके आनैके रिवाज छलै। लेकिन तखनी तऽ लड़की लड़का सब बहुत कम उम्रके रहै छलखिन, हुनकर के बोलीके कोइ विचारके तऽ कोइ जगह नहि छलै, कियाकि माइनर रहै छलखिन। आइ काल्हिके जमानामे तऽ अब तऽ बच्चा सब भी बड़ा भऽ गेल छै, कनि एक्सपोजर भी बढ़ि गेल छै, स्कूलिंग कनि मनि तऽ स्कूलिंग होबे करै है ने, टीवी छै, सूचनाके माध्यम सब छै बहुत। सएह अब एकदम एक दूसरासँ कोइ परिचय नहि, किछु नहि, परिवारसँ कोइ परिचय नहि, एहन माहौलमे आइ काल्हिके जमानामे केना बढ़िआँसँ विवाह भऽ सकै से हमरा ई लगै छै। मैथिलके विवाहके भगवान दूटा आँखि, हम अपना पिताजीसँ प्रश्न कऽ देलियनि, पंडित छलाह आ बड़ा मार्मिक जवाब देलनि जे भगवान दूटा आँखि जे बनौलखिन एकोटा आँखिसँ लोक काज कऽ सकै छल, लेकिन दूटा आँखि देलखिन तऽ एकटा मैथिलेके लेल, मैथिलके लेल सेहो दूटा आँखि देने छथिन। कारण जखन सभामे जाइ, लड़की तऽ नहि जाइ छै सभामे, तऽ पिताके कर्तव्य छै जे दुनू आँखिसँ देखै, एकटा आँखि अपन लड़कीके देखै आ दोसर आँखिसँ सभामे लड़काके देखै। जखन दुनू आँखि जुटि जाइ तखने ओ अपन स्वस्ति दै। तऽ ओ लड़कीके कोइ उपाय नहि छै, ओ समस्याके सङ्गे जियैके छै, जेहनो छै लड़का। साले ओ बियाहके टाइममे भी ओकरा बहुत मोनमे चिन्ता हेतै हेतै, बियाहके तुरन्त बाद भी केना हम चलाइए, केना हम करिए, ओकरे पर ध्यान रहते हेतै। एकाएक से लड़का उपस्थित भऽ गेलै, हँ, आ हुनका खबरि नहि छनि जे अखने तोहर विवाह हेतौ, आइए तोहर विवाह हेतौ। तो एकाएक जे से हतोत्साहित भऽ गेली, कहैत जे कहलनि जे हतोत्साहित भेली, कानऽ लगलखिन जे हमरा कोनो जानकारी नहि, तो हमरा हम भारी भऽ गेलियौ। बाप मायके ओ अथी करऽ लगलखिन। आ स्वाभाविक रूप छै जे ओ एक अपरिचित दोसर अपरिचितसँ सम्पूर्ण जीवन व्यतीत करतै तऽ फेर ओकरा जे ओहिठाम माय, पितियाइन, दाइ आओर जे वरिष्ठ महिला सब छलखिन से सब कहलखिन जे तोरे ई तऽ एहिना होइते छै, हमरो सभक सौराठ सभा सब भेल यऽ, हमसब छी कि नहि छी। तो जहाँ तक सौराठके बात छै, हमरा नहि लगै छै आइ काल्हिके लड़का सब भी जाके बैसनाइ तैयार हेतै कि हम जाके वहाँ बैसल छियै। किए हमरा कोइ, हम कोइ कम छियै कि? ओहो सबके लगतै। आओर जाके ओना कऽ के बैसके उ माहौलमे तऽ आबे नहि भऽ सकै, लेकिन ओ जे प्रक्रिया छै ओकरा नया स्वरूप दिएके दऽ के अब अपन एकटा तऽ अब अर्बन लाइफ भी भऽ गेलै बहुत लोगके, वहाँ पर केना कऽ सकै छियै से एकरा पर आरो सोचैके पड़तै। हम सब तरहे खुशी छी, कोनो ढङ्गके अथी नहि छै। अब रहलै कि पति पत्नीके बीचमे एडजस्टमेन्टके किछु सोचबै तऽ ओ तऽ परिस्थिति जन्य होइ छै। कखनो कालके जखन एकठाम रहै छी तऽ ओ तऽ अपन अपन लोकके संस्कार पर निर्भर करै छै। विवाहिक जीवनमे केओ यदि कहता जे हम अथिएके लवे मैरेज केने छी या हम अपना चॉइससँ केने छी, हमरा वाइफ हसबैंडमे कोनो बातपर कोनो डिफरेंसेस नहि होइए, ई मानले नहि जा सकैए, एकरा हम नहि मानि सकै छी। कारण कि हम बहुत अनुभव कऽ लेनेके बावजूद देख रहल छी जे ई कहुना जे छै से स्वीकारोक्ति छै। आ कारण कि मैरेज एकटा जे इंस्टीट्यूशनके रूपमे जे डेवलप भेलैए तऽ ई it is not only ए ओकरा अपनेके यो रोमांटिक अफेयर्स मात्र ओ नहि छै, ओकरा से संततिके कोनो ढङ्गसँ संस्कारके केना आगू बढ़ाओल जेतै, परम्पराके केना आगू खींचल जेतै। मुदा एहि युवा लोकनिके की कहबनि जिनका कान पर परम्पराक रक्षाक दायित्व छनि? ई सब ओहि पीढ़ीक प्रतिनिधि छथि जे भूमंडलीकरण के देखलकैए। ओ सीमित नहि रहऽ चाहै छथि मिथिलामे, मिथिलाक परम्परामे। हिनका लोकनिमे विवाह प्रतिक परम्परावादी सोचमे परिवर्तन अयलनि हेँ। धोती कुर्ता पाग डोपटा पहिर चानन काजर कऽ ई सभामे नहि बैसऽ चाहै छथि। अपना के बाजार में राखि प्रदर्शनक वस्तु नहीं बनबऽ चाहै छथि। सभा में बैस कऽ कन्याक अभिभावक के बाट नहीं ताकऽ चाहै छथि। लड़का आ लड़की जो एक दोसर के आपस में चिन्हजान नहीं भऽ सकै छै या एक दोसर के पृष्ठभूमि नहीं जानि सकै छै तऽ ओहि वैवाहिक जीवन प्राय कऽ कऽ असफल साबित होइत आयल छै। ताहि दुआरे जे सौराठके माध्यमसँ ई चीज नहि प्राप्त भऽ सकै छै, यानी कि लड़का लड़कीके पृष्ठभूमि जानबामे मुश्किल होइ छै। संस्कृति आब सड़ि गेल छै, एकरा काटिके हटा देनाइ उचित। मुदा एहिसँ अगिला पीढ़ी सौराठके जीवित राखऽ चाहै अछि। देखियौ ने, ई नेपालसँ आयल छथि। सौराठ सभामे एखन लोक नहि आबि रहल छै, तकर खूब नीक जकाँ औतै। व्यवस्थाहीन छै एहिठाम भेल। एहिठामक जे लोक छथि से बड्ड व्यवस्थाहीन केने छथिन। तकरा हम सोचै छी जे अगिला सालमे एकरा खूब नीक जकाँ व्यवस्था। कतेक उत्साह छनि हिनकामे, मुदा हिनकर आत्मविश्वास देखियौ। रहिका ग्रामक मुखिया चुनचुन मिश्र। सामाजिक न्यायक जे लोक छल तकरा रक्षार्थ करबाक लेल, हमर कहबाक अर्थ भेल मध्यम वर्गीय जे लोक छल से सभामे अबै छलाह आओर लड़का लड़की दुनू पक्षसँ अपनामे बातचीत कऽ कऽ एहिठामसँ बिना पाइ बिना दहेज देने लड़का लड़कीके विवाह भऽ जाइ छलै। आ कहियो ठगाइ नहि छल। ई जे कलंक छै जे नहि सौराठ सभामे जे कार्य होइ छै तऽ लोक ठगा जाइए, ई गलत छै। आओर एखन भ्रान्ति भऽ गेल छै जे नहि सौराठ सभा टूटि गेल, सौराठ सभा टूटि गेल। सौराठ सभा जे अछि ओ सौराठ सभा जे टूटि नहि सकैए, ओहिसँ हम तऽ पूर्ण उत्साहित छी। आ हमरा जेना लोक सबसँ पूछताछ केलियै ने, किएक तऽ हम हस्ताक्षर अभियान चला कऽ सेहो 2-4 दिन देखलियै तऽ सैकड़ों गामक लोक, संख्या भले ही कम हो लेकिन सैकड़ों गामक लोक एहिमे अपन सहभागिता देलनि। ई तऽ सौराठ सभाक पुरान स्वरूप पुनः कायम होयबाक परिकल्पना तक कऽ लेने छथि। हमरा हिनका जातिक सभा नहि छनि, तैयो सभाक प्रति मोनमे आस्था छनि। सभाक दुर्दशाक लेल स्थानीय लोकके जिम्मेवार मानै छथि। हमर गौआँ चाहैत एहि सभामे सहयोग दऽ कऽ तऽ बेसीसँ बेसी आदमी आबि सकैए, किछु हमरोमे कमी अछि। सौराठ विकास समितिक सचिव डॉक्टर शेखर चंद्र झा सौराठक महत्व के स्थापित करबाक लेल अपन योजना के संदर्भ में कहै छथि। प्रयोजन हम कहलनि जे 1976 ईस्वीमे जखन राज्य सरकार एहिठाम इमरजेंसी लगेला बिहारमे और दहेज विरोध अधिनियम सख्त लागू केलथि, तखनसँ सौराठ सभामे किछु दूर दराजसँ आयल लड़का या कन्या पक्ष से आबऽसँ कतराए लगला। धीरे धीरे एहि सौराठ सभामे आदमीके संख्या कम होइत गेल। हमसभ चिन्तित भऽ गेलहुँ जे ई पूर्वजक ई धरोहर, ई प्राचीन जे विश्वक एकमात्र सुगम वैवाहिक निर्णय व्यवस्था कहल जाइत अछि से खत्म भऽ रहल अछि। तकरा अक्षुण्ण राखऽके लेल, एकर अस्मिताके बहाल रखबाके लेल हमसभ कृतसंकल्पित भेलहुँ। गाँव गाँव पदयात्रा केलहुँ, लोकके, मैथिल ब्राह्मणके दरवाजा पर जा जाकऽ कहलियनि जे अहाँसभ अपन पूर्वजक एहि गरिमाके, एहि गौरवके अक्षुण्ण राखू, जे भावी पीढ़ीक विरासतोमे तऽ किछु छोड़बै। तखनसँ किछु लोक आबऽ लगला। आइ हिनका सब गोटे में उत्साह छनि, जोश छनि आ किछु करबाक साहस सेहो। मुदा एहिके की करथिन? कहल जाइ छै जे सभा में 1 लाख से बेसी लोक आबि जाइक तऽ गाछक पात मौरा जाइत छलै। एखन विशाल वृक्षक छाया में सयो आदमी नहि ठहरैत अछि। तखन तखन की करी? सौराठ सभाक रक्षाक लेल शिवालय में प्रार्थना गाबी? आ तहूसँ नहि हुए तऽ अपना संस्कार अनुसार भांग पीब कऽ मस्त भऽ जाइ, सम्पूर्ण चिन्तासँ मुक्त। माधवेश्वर के फाड़ि के जन्मल पिपरा गाछ, ई भग्नावशेष सौराठ सभा के भग्नावशेष में परिणित होयबाक संकेत तऽ नहि दैत अछि। हम जप तप करी जप। आगि सुरैक कऽ छाउर झाड़ि देतै माटि पर आ नशा में सुधि बुधि बिसरि जेतै। तहिना सुधि बिसरल जाइत मैथिल सभा के छाउरक ढेरी तऽ नहि बना देथिन। दू पीढ़ीक सोच आ चेतनाक द्वंद्व में फसल सभा गाछीक ई विशाल हरियर वृक्ष सुखा कऽ जीवन विहीन तऽ नहि भऽ जायत। एखन पंजीकारक घर उठि रहल अछि सभासँ, मुदा टूटि रहल अछि सौराठ सभा। ने अपना स्वरूप के रक्षा कऽ सकल आ ने परिवर्तन कऽ पाबि रहल अछि। सौराठ सभा मात्र रक्षाक लेल त्राहिमाम कऽ रहल अछि, त्राहिमाम।